बर आने वाले हैं, कलियां ना बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है ऐ गुलशन, मेरे दिल बर आने वाले हैं। पता नहीं कतऽ रहि गेलै, अभी तक नहि एलै। एखन रोज रोज के यही आदत छै, बोला लै छै हमरा आ एकदमसँ आ आबऽ दै छै, तकर बाद एकरा हम बतबै छी। एते देरसँ हमरा खड़ा केने छै, पता नहि कतऽ कोन छौरी सबके चक्करमे हेतै कि की। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। अच्छा। I love you. I love you too. कतऽ एते लेट लगेलियै अहाँ? अरे इहे गुलदस्ता ले लगलियै, ताहि दुआरे लेट भऽ गेलै। अच्छा। हाँ। बहुत प्यारा यऽ गुलदस्ता, लेकिन एकरा हम एकदम से सीना से लगा के रखबै। ई एकटा बुझियौ अपन दुनू गोटा के प्यार के निशानी भऽ गेलै, यादगार। सच्ची। जब भी फूल के देखबै तऽ अहाँके हमर चेहरा नजर मे आयत, हमर याद आयत। ताहि दुआरे एकरा हम अपना दिल के करीब रखबै, सजा के रखबै अपना पास, ताकि हमरा सुतैत उठैत इहे पर नजर पड़े। अच्छा। हाँ। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। अते प्यार करबै ने, अते प्यार करब ने अहाँसँ कि लोग अपना दुनू गोटा के प्यार के नाम से जलते, लोग के जलन होते और पूरा प्रचार और प्रसार हेतै। हाँ। जितने भी प्यार करे वाला हेतै ना, कहते अगर प्यार होई के चाही अपना दुनू गोटे जे है ना। अपना दुनू गोटा के प्यार के नजर केकरो नहीं लागे। सच में। हाँ। नहिए लगते। दुनू गोटा अहिना जे है एक दूसरे से प्यार करैत रहब। लेकिन एक बात हम अहाँके कहै छी। बोलू। अपना दुनू गोटा के प्यार के बीच में कोई भी दरार बने ला चाहत ना तऽ नहि बने देबै। आ दोसर बात कि अहाँ हमरा पर विश्वास करू, हम अहाँ पर विश्वास करब। जरूर। अहाँ हमरा के बीच में दोसर तेसर कोई नहीं आवे के चाही। लेकिन अहूँ सोचि लिअ की? तेसर के कभी भी अहाँ अपना जिंदगी में नहीं आनब, नहीं तो जे दिन अगर हमरा पता लागत ना ओहि दिन हम की करब से अहें जानै छी। अरे केहन बात कहै छियै जान, हमर जिगर दिल के टुकड़ा, अहाँके सिवा हमरा जिंदगी में कोई नहीं आबि सकै छै। ई बात अहाँके पता यऽ? ताहि गदा। अच्छा तू पहिले जो है धोछिया हियाँ से, तकर बाद देखा दै छियै। धोछिनिया कहीं के इएह करै लए आबै छै गाछीमे, बुझ। हम कहै छलै कि जे तू ओनाहिते घूमै फिरै लए जाइ छै, देख हियाँ प्यार मोहब्बत चलि रहल छै। ठीक छै, कऽ ले जते करैके छौ। एगो बात पता है अहाँके? की? अरे अक्सर दू आदमी के रिश्ता जे बिगड़े छै ना तेसरे के वजह से, जब तक तेसर बीच में नहीं घुसे छै तब तक ओकरा दुनू के रिश्ता टिकल रहे छै। जे अहाँके दिन हमरा पर विश्वास है ना? अहाँ पर हमरा पूरा भरोसा। हमरा पर अहाँके विश्वास है ना? पूरा भरोसा छै। भऽ गेलै, अहाँके हमरा पर विश्वास, हमरा अहाँ पर विश्वास है, बस भऽ गेलै, एहिके आगे कुछो नहि। ठीक छै तऽ अहाँ जाउ, फेर काल्हि भेँट करब। ठीक। नहि तऽ कोइ देखतै तऽ की कहतै? लेकिन चलि हम टाइम से, आब हम एकदम। नहीं इंतजार करब, अब अहाँके एकदम, इंतजार करब। एकदम। बाय। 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 की? की? हाँ हाँ। हाँ। अचानक? अचानक एलियै हँ। की बात? देखियौ, आब हमरा कहै छै की बात, ई कोनो बात भेलै? नहि। तखन? तऽ आना किया बोललियै की बात? नहि कहलियै, अचानक अहाँ टपकि गेलियै। अचानके ने एलियै, हम आयल छलै गाछ दिस घूमै फिरै लए, हवा दुआरे। हाँ, हमहूँ अहाँके सहेली से आयल छली भेंट करै लए। अहाँ तऽ जानबे करै छी हमरा बारेमे सारा बात ने। हाँ। कि हम ओकरा से कते प्यार करै छी, ओकरा बिना हम नहि रहि सकै छियै। से तऽ हमहूँ जानै छियै। तऽ अहूँ तऽ हमर सालिये भेलियै ने। हाँ यौ जीजाजी, बुझियौ तऽ हम ओहि दुआरे तऽ सोचलियै जे जीजाजी गाछ लग की कऽ रहल छै असगरे। अच्छा, तऽ अहूँके चलि आबैके चाही ने। ओहिके दुआरे देखियौ, आब अहाँ लग हम तुरन्त केना चलि अयतियै? आब ओते दूर से एलियै चलते चलते ताबे तक तऽ बुझियौ लेट नहि लगतै? अच्छा चलू, तब घरवला मानदान करे है कि नहि? करतै, मानदान किया नहि करतै जीजाजी? बाप रे, अहाँ तऽ बात जे करै छी आ हमरा सहेलीके नहि मानै छी अहाँ। हम तऽ ओकरा बड्ड मानै छी, ओकरा बिना हम रहि नहि सकै छी। सएह बुझियौ। लेकिन कहली की? कि सुनू ने जीजाजी, हम अहाँ फोटो घिचाउ ने। फोटो? हाँ। हे, हमरा साथे अहाँ किया फोटो घिचेबै? देखियौ। अहाँके घरवला देखत तऽ फेर बजत ने। कैला बजतै जीजाजी? हमर घरवला बुझतै सारू छै ने, आ कहबै जीजाजी छै तऽ। अच्छा, तऽ ई बात छै। हाँ, घिचू ने। लॉक खोलियौ ने तऽ। ठीक छै। लिअ। जीजाजी, ओ घिचा के लाबे ने वाला लिअ ने। एना वाला? हाँ। अच्छा, लिअ, भऽ गेल। भऽ गेल। अभी हम से खाली लेबै। का? एगो हमरा चुमा लियौ ने। अहाँके चुमा वाला? हाँ। अच्छा, ठीक है। हाँ, अब गोदी में लिअ ने जीजाजी एगो। अहाँके गोदी में? हाँ, गोदी में लऽ के, हाँ। कैमरो भागि जाइ है अहाँके। देखियौ, देखियौ कते सुन्दर भेलै यौ जीजाजी, देखियौ। इएह सब दुआरे हम पछले जीजाजी से कहिया मिलबै। हाँ। अकेला में जे कनि फोटो उटो घिचेबै, अच्छा लागै छै। आब तऽ मन खुश भऽ गेल अहाँके? हाँ यौ। कोनो चीजके दिक्कत नहि। नहि ने? ठीक छै, ठीक छै। हमर प्यारी साली जी, नाटी साली जी, भुट्टी साली जी, अहाँ तऽ भले उमरमे बड़ लागब, जेठ साउस लागब, लेकिन अहाँके प्यार से सालिए कहै छी। हाइटमे छोट छी ताहि दुआरे। नहि तऽ हम कहाँ कहै छी हमरा बहिन दमाद लगबै? हम तऽ सहेली तरफ से अहाँके जीजे कहै छी ने। हाँ। एहिमे बस छोट बड़ थोड़े जीजे देखै। साली के प्यार रख, बुझलिए? ठीक छै। गुल्लू गुल्लू गाल वाली, सुगाठन के ठोर वाली। ठीक छै जीजाजी के। ठीक छै, हम चलै छी तऽ। ठीक छै, जाउ। जाइ हमहूँ छी। जा रहल छी, सारू के फोन करते। ठीक छै, ठीक छै। जाइ छी। बाय। बाय। लेने अइहा हो सैया झोमे का पंजाब से। की कहूँ, दिमाग के मन के तऽ कतऽ से कतऽ बहलाबै छी। आ एगो हमर ननैद जे छै दलकी, घर के काम एकटा नहि करैत रहै छै, जतऽ से ततऽ तिल बिखनी भेल बुलै छै। आ हमर ससुर बुढ़बा, ओ तऽ बजार खसुआ जन्ने साल कनिया हमर बेटी के कोनो काम नहि अढ़ाइयो, कोनो नहि करियो, से एक रत्ती नहि बुझैत रहै छै। आँय, समय साल अथी छै का खराब, आ तब बादमे कुछ होतै तऽ कहतै भौजाइ नहि समझेलकै, भौजाइ नहि सिखेलकै। सोच सोचैके चाही बे। ये कन्या, जकर नाम लै छियै से ओ एकदम आबि जाइ छै। खाना भूखले ठीक है। बाप रे बाप, भिनसरे 8 बजे अहाँके नाश्ता बना के दे दिए के चाही हमरा, आ से नाश्ता नहि दूरा पहुँचै है के। आय एके बार खाना खेलाबै छी 12-1 बजे। बाबूजी, गरम गरम बनेलियै अहाँ आ धिपले धिपले मुँह में तऽ लगै छनि जे नाश्ता की खाना सबटा सटले जा रहि जा जेतै। जा जा, एहन बात किया अहाँ बाजि रहल छी का? आय, एहन बात किया बाजि छी का? केना नहि बाजियै? आँय, हम भरि दिना जे छै से घरे भारे सुति उठै छी, करैत रहै छी, फेर दूरा पर माल जाल के सानी पानी करै छी, आ बेटी जे छनि दीपनी से कतऽ भेल बुलै छनि। हमरा आबै छलहुँ अखनी दूरा पर से तऽ कहै छै जे ए ललमुनिया ननै। ए, कहाँ गेल छली गे? कहाँ गेल छली? आँय? हाय, एना किया बाबू बाजै छै तू हमरा तू पर? भौजी के किया ने काम काज में हाथ बटा दै छी? लाग भीड़ के काम किया नहीं करै छी का जब हमरा बजै है? ओ, यानी कि जे एहि घर में भौजी रहते करे वाली धरे वाली। हाँ। तऽ हम पढ़ाई लिखाई छोड़ के हम भौजी के सेवा में लागिए की? तू हमरा बुद्धि दै छो, तू हमरा ज्ञान दै छो? आ भिनसर के अंगना घर करे दै छो, बर्तन बासन करे दै छो? कि हम ई नहीं कहै छै कि पढ़ाई लिखाई छोड़ के तब घर अंगना काम कर, पढ़ाइयो कर, लेकिन भौजाई देखे ले कहैत रहे काम काज में हाथ बटा दी। हाँ बताइए, हमरा बदल अहाँके दुनिया के केना बात बतेतै? हेबे तऽ अयलै हन, देखै छियै ओ जे छै से नारायणपुर वाली, ओ दौड़ल अयलै हन। हमरा की कहै छलै, गोबर ठोकि कऽ आबै छलियै, आँय ये ललमुनिया, अहाँके ननैद जे देखलहुँ हन गाछी बिरछी जहाँ तहाँ घुमैया बे, ओकरा अंगनामे ओकरा अंगनामे सुति उठै छै, कोनो काम काज नहि अरबै छै, आ काल्हिके डेटमे जे लिअ ऊँचा पैर भऽ तऽ कहतै बिना इएह मेहनत के। किताब कॉपी तोर? हाँ, इएह हाँ। किताब कॉपी हो गे? नहीं। हाँ। बाबू, ई ना रोड पर बिकाय वाला अयले रहे ना। हाँ। तब चुनमुनिया से पाइल के हमहूँ लऽ लेलियै, कहलियै कि ताकि घर में सजेबे तऽ नीक दाय लागतै। गे दाय, पैसा ने कौड़ी आ उतान हो गे छौरी। आय, एको गो रुपैया तऽ रहबे ने करे, एगो भिनसर में चूल्ही ने धरे छै, तऽ कहलियै ए दाय सलाइ आनि दिअ, तऽ तखन तऽ सलाइ ला एको रुपैये ने, आ अखन जे छै से बहुते रुपैया भऽ गेल जे खरीदै लए। चुनमुनिया से कहलहुँ हन ने लेलियै हन। चुरमुनिया आटा से लग लगनिया ओ छी। खलकरी छौरी की जान गेलै, उ तऽ ननैद छै, तऽ हमरा तऽ बेज्जत कऽ के राखि देबै, ओइते तऽ झाँटि देबै आब हमरा अंगना। अच्छा, ओ सब बात बाबू। छोड़, ओ सब बात छोड़। देखो, हम कामो करै छियै आ पढ़ाइयो करै छियै। भौजी ओहिना लुतरी लागैत रहै छै, आ ओहिसे भी अगर आब हमर नामे नहि होइ छै तऽ हम आब एगो थरियो धो कऽ नहि देबै। जे करतै से भौजी करतै, माथा नहि। सुनै जा छथिन। जा, बुझा बाबूजी, सिनेमा सुन। के तेल भऽ गेलै हन, सिनेमा के आब तेल। एना नहि हेतनि। कहलियनि जे हमरा नैहरामे छै एगो लड़का। हाँ। हमरा आरके चाचा के जे छै लगते अथी बेटा छियै, भाय लगते हमरा के चचेरा। भाइये लागत। हँ, तऽ देखियौ हुनका से नहि हेतै तऽ हम आब चाची से बात करै छियै, आगे रिश्ता बढ़ाइयौ। आब शादी विवाह कऽ के हटा दियै, कह कुछो कहै छियनि, हम पुतहु छियै, हमरा नहि जे छै से लागि रहल छनि जे हमर ननैद छै एना ओना, लेकिन शादी भऽ जेतै तऽ अपन घर बसि जेतै ने। काल्हिके सही बात डेटमे कुछो भऽ जेतै, हिनकर मान मर्यादा सब चलि जेतनि। हिनकर बेटा तऽ सुनतनि तऽ जीते जी जे छै से मरि जेतै। सही बात कहै छी का, दिन समय खराब है का। अगर कोनो एहन तोन हमर बेटी कऽ लेतै तऽ मुँह देखाबै के लायक हम रहब? ई तऽ दूरा बथाना में रहै छथिन, खेती बाड़ी जाइ छथिन, आ हम गाँव में जाइ छियै, साउस नहि छै जकर बयान तिहार नौत पिहार सारे चीज सब हम करै छियै। जतऽ जाइ छियै ततऽ हमरा सब दूर दूर करि रहल यऽ। तऽ की बुझलखिन करियै तऽ? बात ओकरा पर चलेबै अहाँ? हँ, तऽ हम जे छै से जाइ छियै फोन करै लए, आ ई जे छै से देखथिन गऽ, दूरा पर जाथिन, काम कर लेथिन गऽ। ठीक है, ठीक है। जाथिन। अहाँ बात चलाउ। हम जाइ आ छियै जखने फोन बात करै। होयत हमरा कहब। आ ठीक छै, जाके हम आबै लड़का के छियनि देखबै दूरा हम। पर, हम जाइ छियै फोन करै लए। ठीक है। दाइ गे दाइ, आब जेना हेतै तेना जल्दी जे छै अपना ननैदके बियाह कऽ के हटा दियै, नहि तऽ कोन ठेकान छै। हर गाँवमे देखै छियै, फल्लाँ गाँवमे फल्लाँ गाँवमे छौड़ा छौड़ी उड़हरि गेलै, ई भऽ गेलै। ई हुअ नहि देबै, हमरे नाम छै ललमुनिया। जिसका मुझे था इंतजार ओ घड़ी आ गई, आ गई हो। ए, सावित्री। ओहो। हाँ, अपने मंगन में भागल जाइ छी। चुनमुनिया। हाँ, कतऽ कतऽ जाइ छी? कि हमे? हाँ। आ, तोरा पता है छै हमरा और कोन काम छै? खैनाइ, पढ़नाइ आ तेसर काम मंगला से मिलनाइ। अच्छा। जाइ छियै हम अपना लवर से मिलै लए। ठीक छै, लवर से मिलै जी? हाँ। हम देखाबै छियै एगो चीज, बैठ ने। जा जा, कथी देखबै छी गे? लेट भऽ जेतै, हमरा पर पिते लागतै बहुते। ए, बड़ा पिताय वाला छौ तहन, ताहि दुआरे। आँय? पिताय लागै छै। जा। नहि तऽ डर लागै छै, देखा दै छियै ने। कथी देखबै छी? मिलै लए जाइ छी। हमरा पता छै, तऽ अपना सैं के फोटो देखबै तभी हमरा जा दे, हमरा लेट होइ छै। ठीक छै, हम सही के फोटो देखबै छी, देखी। देखियौ गे दैया, गे दैया गे, ई फोटो तऽ तोहर आर मंगला के छियै? हाँ, देखी पहले, भगा भगा के, भगा भगा के देखी, ये देखी। बाप रे बाप गे। हम्म? ई की देख रहल छियो हम? हाँ, देखी ने पहले। हाँ? एके गो से जे कभी प्यार करे छै से एके गो से थोड़े करे छै। बाप रे बाप। एक कते से उ प्यार करे छै। नहि, एना नहि भऽ सकै छै गे, ओ तऽ सिर्फ हमरे से प्यार करै छलै। तऽ अभी देख लेली ने, तोरे से प्यार करे हो। तोरा सन सन हमरा सन सन कते छौड़ी के रखने छै मौगी के, पता छौ ने? तोरा नहीं पता छलो, हम देखा देलियौ ने, विश्वास होय हो ने? चुनमुनिया। हाँ। ई एहसान तोहर हम कहियो नहि भुलबो। तू सही कहै छी, मर्द कभी एक के भऽ कऽ नहि रहि सकै छै। मर्द ने बस ट्रक जकाँ ओ तूहू या तूहू या तूहू या, ओ सबके कहि सकै छै। एते दिन कोई भी लड़की कहे ने जे हमर बॉयफ्रेंड बेवफा छै, तऽ हमरा यकीन नहि होइ छलै, किएकि एते दिन हमरा दुनूके प्यारके भऽ गेलै, कहियो हम ओकरा केकरो साथ एगो फोटो तक नहि देखने रहियै। जहाँ तक केकरो साथ ओकरा हम आइ तक कतहु ठड़ा भेल नहि देखलियै, ने बतियाइत देखलियै। लेकिन हमरा नहि पता रहै जे जाहि दिन ओकर असलियत खुलतै ताहि दिन ओकरा हम एहि रूपमे देखबै। देख लेली ने, विश्वास भेलो ने? पहिले नहि मानै छलियै। हाँ, विश्वास भऽ गेलै। ठीक छै। चुनमुनिया। ठीक छै, जो जाइ छै जहाँ तहाँ मिले मिले जाइ छलियै ने, जो मिल गए, हमहूँ जाइ छी अपन घरे। ठीक छै। तू छै जो। ने? जो मिलत की ओकरा तऽ हमेशा हमेशाके लेल आब हम त्याग करबै, त्याग। ओकरा की लागै छै जे ओ हमरा छोड़ि हजारो लड़कीके साथ बात करि सकै छै, हम ओकरा पर रहि सकै छी? कभी नहि, कभी नहि। लेकिन ओकरा सबक सिखेनाइ जरूरी छै। कते टाइम भऽ गेलै, एखन अखन तक नहि एलै। ओना कऽ कहलियै छल कि सवेरे सकाल या भेंट करै लए, आ समय बहुत भए रहल छै। पता नहि कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जानि। अच्छा, आबि गेलै। सुन ना। चल कुत्ता कमीना, तू हिम्मत केना केलही हमर हाथ पकड़ि के? हिम्मत? ई अहाँ की बजै छियै? सही बाजि रहल छी। अरे सही बाजि रहल छी। हम अहाँ से प्यार करै छी, अहाँ हमरा से प्यार करै छियै, अहाँ हमरा धैर्य चपेटा मारि देलियै। ओहो अहाँके हम हाथ पकड़ली तऽ प्यार और ओहो में तू हमरा से भऽ नहि सकै छै, एहन भऽ नहि सकै छै। अरे पागल तऽ हम छलियै जे बेपनाह प्यार तोरा से केलियै, निस्वार्थ प्यार केलियै। एकर परिणाम हमरा ई मिलते हम कभी सपनों में नहीं सोचने रही, सपनों में नहीं सोचने रही। परिणाम? हाँ, कोन परिणाम? अहाँ बता भऽ गेलियै कि पागल भऽ गेलियै? बता हम ने बता, तू भऽ गेली पागल, तू भऽ गेली। हमर तऽ अकल आब ठिकाना पर लगले, आब हम सही जगह एलियै। एते दिन तोरा प्यार में पागल भऽ कऽ हम पागलों की तरह तोरा पीछे पीछे बौआइ छलियो। जखन जतऽ बोलाबै छली मिले लए आबै छलियो, अपन तन मन धन हर चीज अर्पण कऽ देलियो। लेकिन तू तू अपन असलियत देखा देली। अरे तू हमरो से प्यार कर छी, तू चुनमुनियो से प्यार कर छी, तू ना जाने कते लड़की से प्यार करे छी। चुनमुनिया? हाँ। छी, केकर बात तू करे छे? चुनमुनिया के, चुनमुनिया के बारे में तू कहै छी? अरे आइ तक ओकरा नजर उठा के नहीं हम तकलियै हन। चुनमुनिया से हम किया प्यार करबै? चुप। हाँ? एकदम चुप। आइ हम बोलबो तू सुनबी। एते दिन तू जे कहली से हम सुनैत एलियो, मानैत एलियो, भरोसा करैत एलियो, विश्वास करैत एलियो, लेकिन तू हमरा भरोसा विश्वास के लायक नहीं छी। तू प्यार नहीं करै छी ओकरा से। तू हमर कसम खा के कही जे तू ओकरा से प्यार नहीं करै छी। अरे तोहर दिमाग में खराब हो गेलो की? ई दिमाग तोहर भसिया गेलो हन? हैं? कुछो से कुछो तू पागल बदल भऽ जाइ छी, गेलियै। हैं? हाँ, हम पागल तोरा भऽ गेलियै। पहिले कहने रहियो ना, की कहने रहियो कि तू सिर्फ हमरा पर विश्वास करबी, हम तोरा पर। तेसर बीच में कोई कुछो बजते तो ओकरा बात पर विश्वास नहीं करे के छै। आ तू कुछो से कुछो बदले जाइ छी तखनी से। हाँ, दुनिया हमरा कहलकै लेकिन विश्वास नहीं केलियै। दुनिया तरह तरह के बात कहलकै, हम विश्वास नहीं केलियै, कियाकि तोरा पर हमरा भरोसा छलै जे हमर प्यार एहन नहीं भऽ सकै छै। लेकिन कतेक देर, कतेक देर आँखिक देखल चीज के हम ओझल कऽ सकै छी। हाय, तोरा चुनमुनिया के जे साथ हम फोटो देखली उ गलत छै? फोटो गलत छै बोल। अरे फोटो तो उ हंसी मजाक में घिचेने रहे। अच्छा, चुम्मा लऽ कऽ तऽ हंसी मजाक में घिचेने छै, पजिया के हंसी मजाक में घिचेने छै, कोरा में बैठ के हंसी मजाक में घिचेने छै। अरे उ तऽ हमरा जीजाजी जीजाजी कहै छलै, आ तकर बाद जे है ना कह के हमरा अथी केलकै, कहलकै फोटो घिचा लिअ तब घिचेलियै, तऽ नहि घिचेती हम। छोड़ बात हमरा हमरा। समझे के कोशिश कर, हम गलत नहीं छियै। देह में तू भीड़ से कह देलियौ हम गलत। गलत नहीं तू छियै। छी गलत, तू छी गलत। ओहन फोटो ओकरे भऽ सकै छै जे एक दूसरे से प्यार करै तू हमरा छै। पर विश्वास कर, नहि। तू हमरा पर विश्वास कर, हम गलत नहीं छियै। तू हमरा छू नहीं सकै छी। सुनू, हम पागल चलिए, पागल चलिए जे तोरा से प्यार के लिए। सुना, तू तू बता भगली, तू तोरा दोसर के बात में नहीं आबे के चाही। अच्छा, नहीं केना जे हम देखलिए से झूठ छू। चल तो हट। ई साली चुनमुनिया, ई भुटिया, ई हमरा दुनू प्यार के बीच में दरार बनि गेलै, ई जहर पैदा कऽ देलकै। हैं, कते ओ हमरा से प्यार करै छलै, ई हमरा दुनू के बीच में जहर घोलि देलकै। तोरा हम छोड़बो नहि, छोड़बो नहि तोरा चुनमुनिया। हेलो, हाँ हाँ, ठीक छी, अपन सुना। हाँ, तब खाना पीना भऽ गेलै? बुझियौ। हाँ, हमहूँ अखन नहि खेलियै, जाइ छियै आब खेबै। हाँ, ठीक छै। हरामजादी, यहाँ पर आके बैसल छौ। जे कुत्ता कमीना, हमरा केला मारल एले तू? कुत्ती कमीनी तू। हाँ? तू हमरा साथे तू फोटो घिचा लेला, आ फोटो घिचा के तब तू हमरा दुनू प्यार के बीच में दरार पैदा कऽ देली। कथी हाँ? दरार पैदा कऽ देलियै? तू इहे दुआरे तू हमरा साथे फोटो घिचली सट सट के चिपक हाँ, चिपक। तऽ की? हाँ? देखा केना हबी एनाहिते मे ना फोटो घिचलियै तऽ की भेलै? फोटो घिचलियै तऽ तू हमरा जरा आइ फोटो घिचा लेली, इएह मे तऽ तू बदनाम होबी। कथी आइ बदनाम? हमरा जरा फोटो, आइ हम जीजा के ले फोटो घिचा ले तऽ घिचा लेली, तऽ काल्हि भऽ कऽ दोसरो छोरी कऽ तऽ की आउ ना हम अहाँ से प्यार करै छी, तऽ तू ओकरो जरा घिचा लेली, तऽ एनाहिते मे पकड़ाइ छी। कमीनी, तू साफ साफ बता के हम तोरा से प्यार नहीं करै छियौ, हम ओकरा से प्यार करै छियौ। तू बीच में तू विष घोल देलही, तू ठीक नहीं कलही, नहीं तो तोरा हम जान से मार देबो, जान से मार के खत्म कर देबो, इधरे फेंक देबो। हाँ, तोहर बाप के दिन भऽ गेलै जे हमरा फेंक देते। देख, फेंक देबही अखनो तू। तोरा कहै छियौ, हाँ, चल तू हमरा साथे। कहाँ चली? आ ओकरा कही साफ साफ कि ई सब बात गलत छै, ई सब बात झूठ छै। हाँ। नहि तऽ ओ अगर हमरा छौड़ा मन साइनते धरा छै छोड़ियो मौगी एनाहिते धरा छै बुझलियै केतनो जकर विश्वास कऽ के ना लेकिन फोटो से लोक पकड़िए लै छै केतनो बात समझे के विश्वास कोशिश कर हम हंसी मजाक में तोरा साथे हम फोटो घींच लियो हाँ हंसी तू मजाक कहली में पूरा दुनिया के छोरी में कत हंसी मजाक में फोटो घिचल तऽ घिचा ले अरे वो बात अलग छै हाँ। लेकिन हम तोरा से कहियो प्यार के लियो कहियो मोहब्बत के लियो तोरा से कहियो तोरा हम नजर से देख लियो ना। तऽ फेर तू किया हमरा बदनाम करे पर लागल छै कथी कथी हम हाँ? फोटोए से ना पकड़बै फोटो घिचा लेल तब ओहे हम से कुछ नहीं पकड़बै। जान छे तू चल अखनी हम अखनी के पकड़बै। अखनी आ दूध के दूध पानी के पानी हेतै आ सारा बात सारा सच्चाई तू कभी अगर नहीं कभी हाँ। उठेबो तोरा फेंक देबो पटक देबो सीधे हाँ, पटक चल देबो अखनी तऽ। चल अखनी तू जब एहन बात कहै छी तऽ लेनी देनी के की करबै जे आदर्श बियाह जे तोरा जुड़तौ से हमरा बेटाके दऽ दिहें आ ओहिके बाद भेलै सोमे दिनके दिन कहलकै हँ यानी दानो दहेज नहि लेतै नहि अपना खुशी से हम कहलियै देखियौ हमरा साउस नहि छै चाची आ सब चीज सब बड्ड नीक छै ओ हैया देखियौ या एलखिन आइए एको रत्ती अहाँके लाज शरम नहि होइया जे एकदम जे छै से अंगना से भागल बोलै छियै एका दीपनी नेसने बोलै छियै के कहाँ गेल छली? भेल बोलै छियै आँय? ओ बाबू कहाँ जेबे हो तू सब किया एना करत रह छो एना हमरा पर रहे छो खरूस जका तू सब तैयार भेल जेना कि हम बच्चा छियै कोई हमरा अपहरण अरे कर सुन, लेतै हम सुन। बतला जेबै हँ अपहरण के एगो बात सुन आब सबटा बात टेंशन छोड़ू एतेक सुन्दर हमर भाय जे आबैत रहे हमर चाचाके लड़का देखियौ केहन लगै छै सलमान खान नहाइत अहाँके लेल बात पक्का भऽ गेल ओहन अखन दोसर जगह बियाह करते रहे तऽ 10 लाख दहेज रे आइ फटफटिया रे कते हेतै रहे ओते सकते रहे आ देखियौ आ कहलकै उ जे लड़का बिना पाइ के कऽ रहल आइ है शादी। बिना पाइ के कहलकै जे खुशीसँ दऽ देबै से दऽ देबै जे शोभा सुन्दर होइ छै ओतबी अहाँ ललमुनिया कऽ देबै हाँ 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 तऽ हमरा विचार है कि आइए जाके बात के फाइनल कऽ दिए फाइनल कऽ देथिन आ सोमे दिन के दिन भेलै पंडित जी सब देखो लेलखिन पतरा ओ एतेक जल्दी की छै भाभी अहाँ सब एना कर छी जेना हम भागल जाइ छियै लऽ कऽ अगर नहि करबै तऽ हमर चाची दोसर जगह कऽ देतै तहन लड़का मिलनाइ मुश्किल ओ अच्छा लड़का बैठल रहतै के हाँ। बैठल रहतै एके गो वन पीस उहे लड़का बनले हन हमरा दिन लेल समय खराब है जते जल्दी तोरा बियाह शादी कऽ देबो तते जल्दी हम दाय, अखनी फ्री कर भऽ दो जाएब ने अखनी ठहरे छी अखनी भेजा फ्री दो भऽ जेतै पता नहीं माय बाप की समझ लेलकै हन बेटी के एना लागल जेना कि कपार पकड़ बोझ छी जेना पटकै छै बोझ एकदम से लंबा सांस लै छै ने तहिना बेटी के घर से सुनू। भगा के लंबा सांस लै आइ छै मैं नहि यऽ बाप के तऽ टेंशन छै हम भऽ जाइ छी हमरा तऽ टेंशन छै भाय कहलहुँ भाइयो जे छै से रातिमे गाड़ी पकड़ि लेब बुझलियै तऽ भौजी बियाह लेकिन हँ, करबे करबै बाप- जवान भेलियै तऽ अहाँ सब करिए देबै आँय एक ने एक दिन अहाँके घर दुआर हम तेजिए देब लेकिन एते भी जल्दी की रहै अहाँ सुनू सब आब अहाँके बात नहि चलत हम कहै छी जे आब बात बियाह के आब बात आगे बढ़ि रहल छै अहाँ अंगना से कतौ नहि जाउ युग समय के हिसाब से बात कऽ रहलियै हन जल्दबाजी में बुझलियै कि मोन नहि होइया अहाँ दुनू ससुर पुतोह के कऽ दू। अहाँ सबके विचार में हमर विचार हाँ बस भऽ गेलै अच्छा, ठीक है। घर में रहू ठीक है। खाओ पियो तऽ कहलियनि कि बाबूजी जाथिन हमरा नैहरा ठीक है कनि हम आइए जाइ छियै का आइए बियाह शादी के बाद सब फाइनल कए के आबि भऽ जेबै। गेलै इएह सोमे दिना जे से बियाह कऽ लेके आउ, एखन कहलियनि कि बाबू हाँ ओहि टेंट वाला आर के बाजा वाला आर के सेहो करेथिन केना सब हलवाई कहि देबै सब कहबै कहि हाँ देबै आ गीतहारो के बोलाइए लिअ हम जाइ छी हम कहै लए जाइ छियै कहै लए दाइ एने सुन अहाँ जे छै बाप साथे लेके एना बोलै छै आँय बेटी के बियाह कहाँ गेली हमरा सब कहाँ गेली है लिया लिया एकरा से पूछियो पूछियो एकरा से हम कथी पूछिए अरे अहाँ के नहीं कहै छी अहाँ बीच में चुपचाप रहू जा पूछ जा एकरा से। जा कथी पूछ कथी पूछ अरे की भेलै पूछ जते बात कहलकै गलत छै कि नहीं बोल बोल चुन मुनिया तोरा से प्यार करै छौ कि नहीं करै छौ अरे सुन लाव लाठी सही सही बात आ नहीं तो एक राती को छाई तिहा लाठी मारो कि यार हम छोट कर देबा घुट्ठी तोड़ देबा घुट्ठी भेंट तोरा भऽ जेबा हमरा। हां अरे ई ड्रामा से बहुत बहुत भऽ रहलै हन। हरामजादी कही कि हमरा दुनू के बीच के प्यार में तू दरार बढ़ गेली हां कुत्ता का इंसान कहीं बिहा या बेशरम बियाह भऽ गेल तैयो तोरा अथी ने छोटा आदत नहि छूटै हो हम उ सब नहीं बुझै छियै बोल तू बोलही ना तू बोलही सच्चाई ना बता भी सबके सामने में तो गेल बोलही हाथ ना तोड़ तोरा देबो से तोरा प्यार केलको रहे कि नहीं केलको रहे देख सने छियै ने हमरा से प्यार नहि केलकै बुझलिही की हमरा से प्यार नहि करै छै हाँ हमरा से एकरा संगे हम फोटो घिचलियै हम जाँच के देखलियै जे जीजा हमरा संगे फोटो घिचबै है कि नहि घिचबै है एहि दुआरे जे हमरा संगे घिचेतै तऽ आओर ककरो संगे घिचा लेतै ताहि दुआरे सुनली सुनली हाँ प्यार नहि करै छै सुनली जेकरा साथे के मतलब फोटो घिचा लेतै कि ओकरा साथे लोग फैसे जेतै गलते भऽ जेतै हैं लेकिन तू केहन छी रे केते तू सोच लेलही कभी तोरा सोचे के नहीं चाही हमरा से प्यार करै छै देखिन हमरो से करै छै न जाने चुप कर। कते से करै छै अरे तू तऽ कोन तो प्यार के मामला लायके बीचमे नहीं भऽ रहलै हन? छी आब तू की हमरा साथ छोड़बी हम अखन तोरा साथ छोड़ रहल छियौ आइ के बाद तू हमरा पीछा नहीं करबी ने तू कहियो हमरा नाम लेबही बुझी ने चल हट साला प्यार नाम से भी हमरा नफरत होई जब एकटा आम लड़की के चक्कर में तू हमरा साथ छोड़ सकै छी धोखा दऽ सकै छी तऽ फेर तोरा पर हमरा कोन विश्वास पूरा जिंदगी भर जन्म जन्म तक बाकी है तोरा से बियाह कऽ के हम कहियो खुश नहि रह सकै छियौ कियाकि पति पत्नी के रिश्ता रहै छै ने प्यार मोहब्बत के जे रिश्ता रहै छै ने एक विश्वास के डोर रहै छै आ जब एक दूसरे के विश्वासे नहि रहै छै ओ विश्वास के डोर टूटि जाइ छै तऽ ओकर कोनो रिश्ता के महत्व नहि रहै छै लेकिन छी तोहर एते घटिया सोच एते तू गिर जबी एकटा आम इंसान के चक्कर में कहियो सोचि नहि सकै छियौ हम तोरा प्यार के इहे पर ठोकराबै छियौ आइ के बाद हमरा तोरा बीच में कोनो रिश्ता नहि हो हाय कोनो सुनो रिश्ता यार नहि हो आइए ई के मनसा रहे जे अइले हन अंगना में आबि कऽ एते जे छै से भाषण दऽ कऽ चलि गेलै ये के छलै गे? पहिले आ सुनू पहिले इनका से पूछे बाद में पहिले आइए अहाँके जे गोदी के उठा कऽ लैल से ओ के छलै आ की बात भेलै हमरो आरके तऽ जे छै जानिए ससुर पुतोह देखिए भौजी उ लड़का छलै ओहि लड़का से प्यार करै छलै सनी छलै बुझलियै हमर ननद प्यार करै छलै हाय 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 की बाजि रहल छी आब अहूँ हमरा हाय हाय कऽ के भगा दिया हमरा से तऽ कथी भेलै आओर आगे आगे बोलू आगे बोलू एकटा उ बजर खसवा न केलकै हँ आगे बोलत छी अहाँ हाय हाय करै छी तब माल बकरी जते हकार छै तऽ हम चलिए ने जाए हँ तऽ बोलू आओर आगे की भेलै ओकरा संगे प्यार करै छलै तऽ हम एल गाछीमे हमरा मिललखिन हम कहलियै जीजा कहै छलियै हुनका कहलियै जीजा हमरा जरे फोटो घिचाउ ने तब घिचेलकै फोटो घिचेलकै तऽ हम इएह सोचि के कहलियै जे आइ हमरा संगे फोटो घिचेतै तऽ आरो लड़की संगे घिचेतै फोटो कोइ भी आदमी कहतै तऽ कहतै हमरा संगे फोटो घिचेतै घिचा लेतै उएह सोचि के हम फोटो घिचलियै सब तोरा वजह से भेलो सब तोरा वजह से कथी हमरा भेलो वजह से भेलो? हाँ कथी भेलो? तू हमरा दोनों के बीच में दरार बन के आ तू छोड़लिए रे हमरा एते बड़का रात छुपा का आय अच्छा गुबदी मारे के गोली मारे से तू आय हराम जाति कहीं के आ नाक टीक सब एते जब कहल के हम अखनी नहीं करब अखनी बियाह नहीं करब ना कटाबे लगे ना कटाबे लगे बाप के पगड़ी खसाबे लगे छुपा के रखने छलियै आइए ला शरम नहीं है कते सती सावित्री बनल रही आइए कहिए हमरा सनक जे छै से कोई नहीं छै बुझियो आइ ध्यान अंदरे अंदरे मार। कते बड़का बात भय होइ छलै आय तोरे हमरा में के पतो नहि। नहीं तोरे तोरे सुइया में डोरा पेन्हाई होइ छलन बेटी के इहे ला हम कहै हम छली जान पर पड़ल छल हम मर जाइ छियै ना ये देखियो देख लियो देखियो देख लियो आँय देख लियो की करे लगल बाबूजी कहल तऽ उचित कहै घर झगड़ा ये झगड़ा में निकालू हट बाहर निकालू बेटा पढ़ के बाहर देखियो त देखियो आँय ई नाक टीक भाई बाप के कटा का तब घर में जाइ छै फसरी लगबै ला कुल हसोनिया कुल में दाग लगबै वाली ननैद गे इएह सब करे तोरा पढ़बै लिखबै छियौ इएह सब करे ले आय जे बाप के जे ना कन कटा दीही आ भाई सुना त की भेल हेतै की नाक कटेलियै हन हम आँय? की ना कटलियै उ मनसा आयल रहे उ लड़का जे एगो रहे से आयल रहे उ लड़का कहै छलै जे प्यार आ देखो तऽ सबटा चुरमुनिया जे छै से सब बात कहलकै ना के उ की कहत आँय उ की कहत इएह ओकरा ला तऽ दोसर के घरमे- सुख देखले नहि जाइ छै की सुख भेलै दैबा हो घर में दैबा। काम काज इहे ला नहि नीक लगै छलै इहे ला गाछी बिरछी अंगना घर छिछियाल बोलै छियै आँय प्यार केनाइ कोइ गलत बात नहि होइ छै आब बुझियौ दुनिया संसार करै छै प्यार भगवानो प्यार केलकै रहए अपना पत्नीसँ कृष्णो भगवान केलकै रहए राधासँ प्यार की गलत भऽ गेलै प्यार हर एक इंसान हर एक इंसानसँ करै छै माय बेटासँ करै छै भाय बहिनसँ करै छै लेकिन प्यार करैके तरीका अपन अपन होइ छै आओर अहाँ सब की देखै छियै देखलियै हरे दू आदमीके प्यारमे ने जखनी तेसर घुसत तऽ ऑटोमेटिक छै जे ओ रिश्ता टूटि जाइ छै चाहे ओ पति पत्नीके रहै या प्रेम का प्रेमीके रहै देखलियै हमरा सबके केना कऽ तोड़ि देलकै क्षणमे ताहि दुआरे अहाँ सबसँ कहै छी अगर एक दूसरेसँ प्यार करै छी तऽ भरोसा आओर विश्वास मजबूत बना कऽ रखू कोइ दुनिआँमे कुछ भी कहै तेसरके बात कखनो नहि सुनब तभिए जाकऽ अहाँ दुनूके प्यार अटूट रहत नहि तऽ जखनी तेसरके बातपर भरोसा करबै विश्वास करबै तऽ अहाँके प्यार टूटि जायत जहिना हमर टूटि गेल ताहि दुआरे अहाँ सबसँ निवेदन कऽ कऽ कहै छी अगर एक दूसरेसँ प्यार करै छी या चाहे पति पत्नी छी तऽ अपना पतिपर या पत्नीपर या प्रेमिकापर या प्रेमीपर अटूट विश्वास आओर भरोसा बना कऽ राख जे हमरा साथे भेलै से अहाँ सबके साथे नहि हुए जखनी तेसरके बात सुनबै तऽ ओहिना हैत।